पहिले सब लोकनि जुड़ि जाउ तकरा बाद गपशप करै छी अपने सभक कमेंट एखन धरि शो नहि भऽ रहल अछि किछु लिख कऽ भेजू हँ आब आबि रहल अछि उज्जवल कुमार जी अहूँके प्रणाम रमन कर्ण जी हेलो हाय सब लोकन के तिला संक्रांति के अग्रिम शुभकामना और सब लोकन के घर में लाई चुड़लाई मुरलाई तिलवा सब किछु बनि गेल हैत पहिले तऽ रातिमे सब ओरियान भऽ जाइ छलैए जे काल्हि कते भोरे नहा लेबऽके छै मतलब एकटा कॉम्पिटिशन टाइपके रहै छलैए जे हुनका अङ्गनामे लोक अगर एतेक भोरे नहा लेलखिन तऽ ओहिसँ पहिले हमरा नहा लेबऽके अछि संक्रान्तिके भोरमे तऽ अहाँ सब कोना तिला संक्रान्तिके इन्तजार कऽ रहल छी से जरूर बताउ आओर एकटा निवेदन जे जँ एहि चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ जरूर करू हमरा खातिर हम्म। अपने सबके केहन देखा रहल अछि एखन यूट्यूब पर लाइव के बहुत कम एक्सपीरियंस अछि हमरा तऽ केहन देखाई दऽ रहल अछि से जरूर बताउ नेटवर्क इशू तऽ नहि अछि हमरा लगैए जे नहि होबाक चाही विजय कुमार जी रुद्र यादव जी मकर संक्रांति के सुधीर कुमार जी रिप्लाई नहि दऽ रहल छी हँ देखै नहि छलहुँ हेँ तैँ नहि रिप्लाई दै छलहुँ हेँ विक्रम पासवान जी हैप्पी मकर संक्रांति दीदी अहूँके तिला संक्रांति के बहुत बहुत शुभकामना देवेंद्र कुमार राय जी जय मिथिला जय मैथिली जय मिथिला यशवंत झा जी अजीत कुमार जी राजू ठाकुर जी मनोहर सूर्या ऑफिशियल सँ नमस्ते शंभू कुमार कामत जी राहुल झा जी सुधीर कुमार जी हमर हाल चाल बढ़िया छै अपने सब कोना छी जरूर बताउ और फेरसँ एहि कोविडके प्रकोप भऽ रहल अछि तऽ अपने सब अपन अपन सावधानी जरूर राखब अहाँ सबके घरमे तिलबा बनलै कि नहि से बताउ लाइ चुड़लाइ मुरडाइ सब बनलैए कि नहि से जरूर बताउ कारण अपना मिथिलाके प्रसिद्ध पाबनि छै तिला संक्रान्ति आओर लाइए चुड़लाइ नहि काल्हिके दिनमे खिचड़ी बनै छै चूड़ा दहीके सेहो प्रथा छै लेकिन खिचड़ी बनै छै खिचड़ीके सङ्ग दही पापड़ तरुआ तरकारी सभटा बनै छै आओर खास कऽ अपना सबके समाजमे ब्राह्मणके भोजन करायल जाइ छनि जिनका जतेक छनि ओ दान करै छथि काल्हिके दिनमे अहाँ सबके ई सब बात बुझले अछि टीम रोहित राज जी हम एहि दुआरे बता दै छी जे अपन संस्कृति अपन संस्कार अपन मिथिलाके परम्परा अपने सबके याद रहए ताहि दुआरे हम ई बतबै छी हमरा जे बचपनसँ देखल अछि ओहीके हमसभ निभाबै छी आओर कोशिश करै छी जे हमरासँ जिनका किनको हम बता पबियनि हमरासँ जे बुझि सकथि से बुझथि रुद्र यादव जी हैप्पी मकर संक्रांति हैप्पी मकर संक्रांति प्रवीण कुमार जी नेचुरल सिंगर वाह thank you so much अपनो लेल तिलबा रखने छी वाह हमरो लेल रखने छी बहुत बहुत धन्यवाद संटू राज जी अजय कुमार जी भाभी आप कहाँ से हो मैं बिहार से मधुबनी डिस्ट्रिक्ट से रंजन ठाकुर जी बेनीपुरसँ छथि बहुत बहुत स्वागत सब लोकनिके हमरा दिससँ बहुत बहुत स्वागत अछि शंभू कुमार कामत जी बमभोली ठाकुर जी बहुत बहुत शुभकामना सब गोटे के तिला संक्रांति के और एखन हम किछु काज सबमे बिजी छी दोसर दोसर आओर काज सबमे ताहि दुआरे तिला संक्रांतिके गीत हम नहि सुना पेलहुँ हँ आगाँ हम बहुत जल्दी एक दू दिनमे कोशिश करै छी जे एकटा दोसर गीत तिला संक्रांतिसँ हटि कऽ दोसर गीत रिलीज करी कए दिन भऽ गेल छै एहि चैनलपर गीत रिलीज भेला तऽ हम सोचै छी जे अहाँ सबके किछु अलग गीत सुनाबी तऽ एक दू दिनमे ओ गीत रिलीज हैत अपने सब एहि चैनलके सब्सक्राइब जरूर करब पूनम दीदी प्रिंस कहाँ है प्रिंस अभी पढ़ रहा है ओ पढ़ाइ करै छै ताहि दुआरे हम एम्हर छी सूरज सूर्या जी चंदन ठाकुर जी हम इग्नोर नहि कऽ रहल छी हम किनको इग्नोर नहि कऽ रहल छी कारण अपने सबके इग्नोर कऽ कऽ हम केना आगाँ बढ़ि पायब आओर हमर इग्नोर करऽके कोनो मकसद नहि अछि हम तऽ सब लोकनिसँ अपन आशीर्वाद माँगऽ चाहै छी जे एखन हम बहुत छोट कलाकार छी हमरो बहुत आगाँ जायके छै तऽ अपने सब आशीर्वाद नहि देबै तऽ हम केना आगाँ बढ़ि पेबै हम भी सौराठसँ छी कमेंट जल्दी जल्दी शो होइत रहै छै एहिमे इंस्टाग्रामके हिसाबसँ जेना इंस्टाग्राममे बढ़ैत जाइत रहै छै फेसबुक पेज पर कनि स्लो रहै छै पूनम जी अहाँके कॉन्टैक्ट नंबर चाही प्रोग्रामके लेल हमर कॉन्टैक्ट नंबर डिस्क्रिप्शनमे सेहो हम दऽ दै छियै आ ओना ऑफिशियल गूगलसँ अपने लेबऽ चाहबै पूनम मिश्रा फोक सिंगर मिथिला तऽ अपनेके नंबर भेटत जरूरी काज भेलापर जरूर अपने सब की कहै छै बात कऽ सकै छी हम एहि दुआरे कहलहुँ हेँ जरूरी काजपर जे एक दिनमे फोन तऽ आबै छै बहुत सारा फोन आबै छै लेकिन की होइ छै ने जे फालतूके फोन ज्यादा रहै छै जाहिके चक्करमे हमसभ नम्बर शेयर नहि करैत रहै छियै सभ जगह गेमिंग ग्रुप इग्नोर मार रहे हो मैं बिल्कुल इग्नोर नहीं मार रही हूँ पूनम दीदी प्रिंस लै चूड़ा मुरही रेडी छै हँ रेडी छै बिल्कुल रेडी छै हम तऽ नहि बनेलहुँ हेँ लेकिन प्रिंसके नानी माँ प्रिंस लेल सभटा पहिलेसँ पठा कऽ रखने छथिन एतऽ लाइ चुड़लाइ सब सभटा तिलबा सब सब किछु हम काल्हि कोशिश करब जे लाइव आबी आ अपने सबके सेहो हम लाइ चुड़लाइ मुरलाइ सबसँ शेयर करब एक साथ गप सबके संग कोशिश करब हम जरूर एकटा गीत सेहो सुना दै छी जहन लाइव आबि गेल छी तऽ एकटा गीत सेहो सुनबै छी लाइ बनबऽ नहि आबैए एहन बात नहि छै, लाइ बनबऽ तऽ आबैए, लेकिन की कहू, गवर्मेंट जॉब, स्टूडियो, बौआ, बहुत सारा घर परिवारके बहुत सारा काज सब रहै छै, तऽ ई सब काज एखन माँएके दऽ देने छियै। हँ, कहाँ गेल किए भेल बाला माँ सिपहिया, हमरो बाला माँ सिपहिया रे जान, रे जान, रे जान, आबि रे जइयौ घरबा दुअरबा रे जान, रे जान, आबि रे जइयौ घरबा दुअरबा रे जान। बीत गेल आसिन कार्तिक एलै गहन मे, आहो एलै गहन मे रे जान। बीत गेल आसिन कार्तिक एलै गहन मे रे जान, रे जान एलै गहन मे रे जान, रे जान, रे जान। कटनी जे करबै दुनू परनिये रे जान, रे जान, कटनी जे करबै दुनू परनिये रे जान। बीत गेलै पूस माघ एलै फगुन मे रे जान। बीत गेलै पूस माघ एलै फगुन मे रे जान, रे जान, रे जान। होलिया जे खेलबै दुनू परनिये रे जान, रे जान, आबि रे जइयौ घरबा दुअरबा रे जान। सब लोकनिके ई गीत सुनले हैत जे हमर यूट्यूब पर सेहो अपलोड अछि, आओर एहि गीतके टाइटल छै बलमा सिपहिया। अपने सब सेहो सुनब ई गीत। आओर एहि गीतमे कनि फास्ट म्यूजिक छै, फास्ट ट्रैक पर बनल छै ई गीत। फेर हम कहियो जरूर आयब लाइव अपने सब संग गपशप करऽ लए, अपने सब संग अपन स्नेह पाबऽ लए। ताबत धरिके लेल अपन पूनमके विदा दिअ। जय मिथिला। आ प्लीज प्लीज सब्सक्राइब जरूर करब एहि चैनलके आओर शेयर जरूर कऽ देबै।